कि लोग कहै छै हमर ई सड़क बना दिया, ई नाला बना दिया। ई दुर्भाग्यके बात छै, काहेकि नीतीश कुमारके बिहारमे, अहाँके बिहार हमर बिहार जे अइ, ओहिमे जे छै आब नीतीश कुमार मेट्रोके परिचालन शुरुआत करै छथि, पिछले महीना भेलै। लोक कहै छथिन जनप्रतिनिधि जखन चुनावके समय आबै छथि तऽ बहुत रास वादा करै छथिन आ चुनावके बाद बदलि जाइ छथिन, तऽ ई की आश्वासन अहाँ दै छियै जे यदि जनता अहाँके चुनै छथि तऽ अहाँ अपन वादा पर खरा उतरबै, बदलबै नहि? देखियौ, लोक जे कहै छै से कोनो गलत नहि कहै छथि। कपार पर तऽ लिखल नहि छै, कपार पर लिखल तऽ नहि छै कि हम साउद छी कि चोर छी। और 30 साल से लोग ठकाइत रहलैए, अगर हमरो पर अगर एहि तरहके कहै छथि की करता, तऽ हुनकर जे छै ई संदेह गलत नहि छै। लेकिन ओ गलत ओहिमे की कहै छियै, हुनकर जे संदेह छै ओ संदेहके दूर करैमे 100 नहि 110% आ एहन परिस्थिति आनि देबै कि लोग देखे देखैत हमरा बोर भऽ जेता। जे अहूँके माध्यमसँ हम कहने रही जे हमरा सबके प्रत्याशी एहि बेर अनुकूल चाही। शीर्ष नेतृत्वके फेरसँ पुनः बहुत बहुत धन्यवाद आओर बधाई दै छियनि जे एतेक सुन्दर समावेशवला हमरा सबके प्रत्याशी देलथि यऽ। गरीबके बेटा एगो कार्यकर्ता एहि बेर 25,000सँ ऊपर वोटसँ अहाँके हम पहिलो कहने रही आओर गारंटी लै छी जे हमर ईश्वर मंडल जी तीर छाप एनडीए गठबंधन के प्रत्याशी 25,000 वोटसँ ऊपरसँ जीता। नमस्कार, स्वागत कर रहल छी जागो मैथिल में। हम शिवम कुमार चौधरी एखन दरभंगा ग्रामीण विधानसभा में छी और हमरा पाछू अहाँके देखाइत हेता जे ईश्वर मंडल जी जे छै से तमाम लोक सब संगे आशीर्वाद यात्रा कऽ रहल छथि, आबि रहल छथि और हिनको संग बातचीत करब। बहुत बहुत स्वागत यऽ सर। की केना एखन चलि रहल छै? आब तऽ आंगुर पर में बचल दिन छै, लोक सब संगे लगातार भेंट कऽ रहल छै, की केना चलि रहल छै बातचीत सब? लहर छै एनडीए के। से तऽ हमसब ग्राउंड पर मे जाइ छी तऽ लोक सब कहै छै जे 6 साल जे विधायक छथिन माननीय ललित यादव जी, हुनकासँ जे छै से आब एक बेर हमसब बदलावो देखऽ चाहै छी। तऽ एहि रूपमे जे छै से चर्चा बहुत जगहसँ चलि रहल छै, तऽ एहि बेर अहाँ की देख रहल छी, अहाँ अपना मोनसँ जे छै से? परिवर्तनके लहर छै, हवा नहि आंधी छै और निश्चित रूपसँ आमजन मतदाता जे कोनो नेताके वोट दै छथि तऽ आशा अपेक्षा जुड़ि जाइ छै, व्यक्तिगत अपन नहि, सामाजिक विका अहाँके विकासके, सामाजिक व्यवहारके, राजनीतिक चिन्तन, एहि सब तरहके आशा जे जुड़ि जाइ छै लोकके, ओ आशा अपेक्षा अगर केओ जे जनप्रतिनिधि छथि हुनकासँ जे पूरा नहि होइ छै, ओहन परिस्थितिमे लोक जे छै परिवर्तनके जे है लहर आओर हवा आ आंधी चलाबै छै, सएह हवा आंधी छै ग्रामीण विधानसभा क्षेत्रमे। की प्रायोरिटी की चीजके देबै अहाँ जे छै से, मानि लिअ जनता यदि चुनै छथि अहाँके तऽ कोन चीजके प्रायोरिटी अहाँ देबै? एहिठाम दरभंगा ग्रामीण विधानसभामे तऽ प्रायोरिटीके अगर लिस्ट तैयार करू तऽ एक से चलू चलू ने आगू चलैत। एक से जे छै शुरू करबै, हमरा लग सैकड़ो प्रायोरिटी छै। विगत 30 वर्षमे अहाँके किछु काज झलकते नहि छै। दरभंगा ग्रामीण विधानसभा बिहार के एकलौता एहन विधानसभा छै जाहिठाम सड़क नालाके लेल लोग त्रस्त छै। ई बड़ा दुखके बात छै। बिहारमे अहाँके आओर विधानसभा छै जाहिठाम लोग सड़क नाला जे जनप्रतिनिधि लोग नहि, जनप्रतिनिधि सड़क नालाके लेल जे छै खोजै छै कतऽ छै, नहि भेटत। लेकिन एहिठाम तऽ हम कैंपेनमे जे छै 10 दिनसँ देख रहल छी कि लोग कहै छै हमर ई सड़क बना दिअ, ई नाला बना दिअ। ई दुर्भाग्यके बात छै, काहेकि नीतीश कुमारके बिहारमे, अहाँके बिहार हमर बिहार जे अइ, ओहिमे जे छै आब नीतीश कुमार मेट्रोके परिचालन शुरुआत करै छथि, पिछले महीना भेलै। लगातार अहाँ जनसंपर्क कऽ रहल छी, ज्यादा समय नहि लेब, लेकिन एकटा बात आबै छै जे लोक कहै छथिन जनप्रतिनिधि जखन चुनावके समय आबै छथि तऽ बहुत रास वादा करै छथिन आ चुनावके बाद बदलि जाइ छथिन, तऽ ई की आश्वासन अहाँ दै छियै जे यदि जनता अहाँके चुनै छथि तऽ अहाँ अपन वादा पर खरा उतरबै, बदलबै नहि? देखियौ, लोक जे कहै छै से कोनो गलत नहि कहै छथि। कपार पर तऽ लिखल नहि छै, कपार पर लिखल तऽ नहि छै कि हम साउद छी कि चोर छी। और 30 साल से लोग ठकाइत रहलैए, अगर हमरो पर अगर एहि तरहके कहै छथि की करता, तऽ हुनकर जे छै ई संदेह गलत नहि छै। लेकिन ओ गलत ओहिमे की कहै छियै, हुनकर जे संदेह छै ओ संदेहके दूर करैमे 100 नहि 110% आ एहन परिस्थिति आनि देबै कि लोग देखैत देखैत हमरा बोर भऽ जेता। चलू, बहुत बहुत धन्यवाद। देख रहल छी एखन लगातार जे छै से विभिन्न क्षेत्रमे जा रहल छथि, लोक सब संगे बातचीत कऽ रहल छथि, ओ अहाँ सब गोटा के देखाबैत रहै छी। हालाँकि अहाँ संगे बातचीत भेल रहए तऽ अहाँ कहने रहियै जे पछिला पंचवर्षीमे मुस्लिम उम्मीदवार भऽ गेलासँ किछु मोनमे क्षोभ छल, एहि साल तऽ अहाँके जे छै सबसँ पहिले अहाँके बहुत बहुत धन्यवाद दै छी जे अहूँके माध्यमसँ हम कहने रही जे हमरा सबके प्रत्याशी एहिबेर अनुकूल चाही। शीर्ष नेतृत्वके फेरसँ पुनः बहुत बहुत धन्यवाद आओर बधाई दै छियनि जे एतेक सुन्दर समावेशवला हमरा सबके प्रत्याशी देलथि यऽ। गरीबके बेटा एगो कार्यकर्ता एहिबेर 25,000सँ ऊपर वोटसँ अहाँके हम पहिलो कहने रही आओर गारंटी लै छी जे हमर ईश्वर मंडल जी तीर छाप एनडीए गठबंधन के प्रत्याशी 25,000 वोटसँ ऊपरसँ जीतता। सब युवाके अहाँ जते उत्साह सबके देख लेलियै यऽ, इएह बात कहि धन्यवाद। ईश्वर मंडल जिंदाबाद, नरेंद्र मोदी जिंदाबाद, नीतीश कुमार जिंदाबाद। हमर प्रत्याशी के छाप 2 नंबर पर छनि। सबसँ आग्रह जे तीर छाप के 2 नंबर पर बटन 6 तारीख के सब केओ एहन दबाबी जे ओ बटन काज नहि करे। चलू, बहुत नीक लागल। एखन लगातार हमसब लोक सब संगे बातचीत करबाक लेल विभिन्न गाम में विभिन्न क्षेत्र में जा रहल छी। एहि जगह पर में एखन राघोपुर पंचायत में हमसब छलहुँ और एहिठमा अचानक हमरा सबके भेट गेल तऽ हिनको संग बातचीत केलहुँ। एहिठमा किछु लोक सब छथि, हिनका सब संग बातचीत। चाचा जी, की नाम है? देवकांत झा। आ की केना देखै छियै एहिबेर दरभंगा ग्रामीण विधानसभा के? बढ़िआँ छै, कार्यकर्ता सब बढ़िआँ छै, केना छै जे कि जे मतलब जे किछु छै से सब। एखने अहाँ सब गोटा से ईश्वर मंडल जी आशीर्वाद लऽ कऽ गेलथि यऽ, मन से आशीर्वाद देलियै ने? जरूर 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 देलियै ने, जरूर विजय हेतै। आ पछिला 30 साल, लगभग 30 साल से जे छै से एहिठामका अहाँ सबके दरभंगा ग्रामीण के लगातार विधायक आदरणीय श्री ललित यादव जी छथिन, हुनकर कार्यकाल के केना अहाँ सब देखै छियै? आ खैर जे छलै से छलै, लेकिन आब मतलब ओ सब जे बीत गेलै तकरा हटो, आब नवका एकटा पारी के शुरुआत करऽ चाहै छी। जी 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 ठीक है, नवका पारी के सुनना जरूरी छै। चलू, हमसब चलै छी विभिन्न जगह और विभिन्न लोक सब संगे जे छै से बातचीत करै छी। चूँकि मतदाता संगे बातचीत केनाइ बहुत अधिक जरूरी रहै छै, खास कऽ चुनाव के समय में जे ओहिठामका की केना विजन छै, की केना सब बातचीत छै, सबटा चीज अहाँ सबके लगातार देखाबैत रहै छी। भैया, की नाम भऽ गेल? राजेंद्र कुमार झा। आ की देखै छियै एहिबेर दरभंगा ग्रामीण के? बेगर रिजल्ट के जीतल छै, यहाँ जाओ। अच्छा, बेगर रिजल्ट के जीतल छथिन। मोदी आ योगी के राज में हम रहै छी, बिल्कुल बिल्कुल वोट पड़ल छै पूरा बीजेपी। की केना देखै छियै? ना ना, बढ़िया, बहुत बढ़िया। सब गोटा जे छै से पूरा सपोर्ट छै। एलियै हमसब काजो अपन मकानी छी। हुनका कहि दियौन जे जीत गेला, आब आगू खाली जहिना आइ एलखिन हेँ तहिना आबैत रहथिन। कैमरा के माध्यम से सुनतो हेथिन आ देखबो करथिन। हँ, जीत गेला। और पूरा लोको सब देखथिन। हँ, जीत गेला आ जहिना आबै छथिन श्रेय रखथिन समाजसँ तऽ पुनः 30 35 कि 40 साल रहतै, आ नहि जे रखथिन तखन तऽ जय सीताराम जय सीताराम 5 हेतनि। साल पर मौका आबै छै, जेहन काज तेहन कार्य हेबाक चाही। नहि जँ मतलब जनतासँ स्नेह रखथिन तऽ फेर पुनः जय सीताराम, बुझलियै कि नहि? सएह रहलनि। आ जीत तऽ गेला, जाउथ ने ई बैंड तैंड बुक करौथ। एहि बार तऽ मौका छनि हिनकर निकलै। एखन हमसब लगातार दरभंगा ग्रामीण विधानसभा क्षेत्र के विभिन्न जगह विभिन्न गाँव में जाइ छी, लोक सब संगे बातचीत करै छी। एखन अचानक उम्मीदवार भेट गेला, उम्मीदवारो संगे बातचीत केलहुँ। सबटा चीज अहाँके जे छै से देखा रहल यऽ। चाहे वीडियो के अधिक से अधिक शेयर कऽ ली और जे गोटा चैनल पर में नव छी से चैनल के सब्सक्राइब कऽ ली, फेसबुक के माध्यम से देख रहल छी तऽ पेज के फॉलो कऽ ली। एहि के संग आब आज्ञा दिअ। जय मिथिला, जय हिंद।